हमरा खटिए ढीम देखऽ ढीम दै की छै। बाप रे बाप जेना बाप जे रे हमरा बाप। खाना बनाबी देखै नहि छै, आबै बना चटपट लेलियै में बना लेबै दाल भात खिचड़ी। तरकारी के लिए 1.5 लीटर हुआ दूध औंट के धने छियै छाली हमरो पड़ै नहि छै टाइम लगतै। बिटोरबै आ चाट लेबै। हमरो नहि समय लगतै खिचड़ी बिटोरबै आ चढ़ा चाट देलियै दालि लेबै। दऽ देलियै आलू दऽ देलियै चावल धऽ देलियै हल्दी मसाला सब दऽ देलियै हाँ। खिचड़ी तऽ खिचड़ी में तऽ की खिचड़ी में बहुत तऽ से की बिन भेलै हन रे रे दिमाग गैसिया ठिकाना से ना तू लागि बिन जेतौ, भेलै लागि हाँ जेतौ। तोरा दिमाग देखै ठिकाना छै? लागि जेतौ आँय? चारे दिन में आरो पसर बाप रे गेलियै मौगी सब ढेमकी डरते रे मर्दावा भनसा बना के नहीं देबोगे अपने देह में काबू रहते नहीं तो बना के खेबे बाप मोटका रे मोटका रोटी ठोक के 3 खेबे बजे भोर से छे हाँ। सुन गए सुन गए अखन बने तक ले तऽ की? बीरबल के खिचड़ी नहीं भऽ बनल रहले भऽ रहले भऽ गेलै बीरबल के भऽ खिचड़ी गेलै। नहीं बनल अखन तक ले होतै खाइए किया तऽ नहि? ककरो कहिए नहीं किया कहबे गे देखा के खेबो चिढ़ा चिढ़ा के खेबो मौगी लेकिन भऽ तोरा जेतै नहि मर्दा बा हाँ गे। रे मौगी भऽ जेतै मर्दा बा आब गेलै उ दिन उ दिन गेलै जे जे मौगी मौगी कऽ सब लै छी ढीम से के मर्दा डरबै बा कऽ लेतै किया नहि करबै? हाँ? आ बाप रे। बुझतौ किया नहि करबै अखन 4 दिन में तऽ चूरे चीनी पर अयले ह देख ना आब तऽ दूरा दूरा चटबे करबे मन मान के। ए, कहै नहीं अपना हाथ देलके हन प्यार देलके झरकेबै 4 बजे से के लीला मछ देखै पर छी ताव देबै। बाप रे बाप एमे दाल धऽ देलक आलू धऽ देलक सूरा वाला चाउर धऽ देलक आ जाय बेरा बुझते बेला हाँ, जाय लाल बेरा में बुझते तऽ बेला की? तोरा केला जलन होय तोरा केला जलन होय हाँ, धो बाप खा रे। आई दूध है 1.5 लीटर से पी के पलंग पर ठीक से सुत रह तोरा जका हाँ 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 रे दिन साइन के कऽ देबौ साइन तोरा हम साइन कऽ देबौ साइन कऽ साइन देबौ कऽ देबौ अभी साइन। भी नहि भेलियो हँ आ बंटवारा करबौ एता फरकी लगेले हन आब एता से बाउंड्री घिचबौ रे घीच ले ना हाँ, बाउंड्री घिचबौ। घीच ले जब हम कोन ना? नहिरे के नहिरे के साठल हाँ, खा तऽ कोन- आ नहिरे के देखै कहै छौ छै कते जे दिन लाल नहि खा आयल देतौ आँय? भाय भजाय कते दिन तोरा देतौ तऽ देह में घुल माय बाप लागल हौ कते दिन कमाए ला देतौ? तोरा देह में घुल लागल हौ किया गे, कमाए ला किया? रे कमाए के कोटा वाला चलते चाउर की कैले उठेबै। भीन भऽ गेलै लेकिन हाँ। कमाएबे ना हाँ। भीन भऽ गेलै कमाए ला देह में घुल लागल किया हौ तोरा कमाबे किया आँय? कोटा वाला चाउर खेबै सरकारी अनाज दालि दै है आ चाउर दै, सरकार सब बंद करे तो हगनाई छोड़ दी है ए। सरकार बंद खेबै करे तो किया हगनाई छोड़ दी है खेबै कोटा वाला चाउर मुँहक ठक पोता रे सरद अथी हुआ करैया। महारानी जी वाला टुनकी वाला हैजा वाला मुंह मोरकी वाला सम्हार के बोल मुँहक पोता मुंह सम्हार के बोल त फोड़ देबो मुंह के गाड़ी दे मुँह फोड़बे, देखबही मुँह फोड़बे, देखबही मुँह फोड़बे तू मुँह फोड़ फोड़बे देबो फोड़ ना, कपार के फोड़ ना भीन भेला से मिरचाई लागल हौ हैं तोरा मिरचाई लागल, हमरा केला मिरचाई तोरे मिरचाई लागल किछु नहीं चाह तोरे जाइ छी मिरचाई माछ लागल। लेबै हम्म। आ भात है ए, तू भात है माछ पानी लेबही। धऽ के खूब बरकबै तू माछ लेबही तऽ मुर्गा लेबै। मुर्गा हम तोरा लेबै। मुर्गा पर थूक तोरा माछ तोरा मुर्गा पर थूक तोरा माछ- तोरा मुर्गा पर थूक तोरा मुर्गा- थूक। झाड़ा लगतौ तऽ हरिया में हेक ए, देबौ झाड़ा तोरा लगतौ हरिया तसला में में हेक हेक देबो देबौ तोरा तसला में हेक देबो रे बाप। माछ में हेक देबो झोर के छोड़ जगह पर देबो। हेक दिए मिला देबो माथ नाचा लागल आँय माथ आ नाचै 4 दिन में छौ, कते अभिये। बढ़िया अंडा जकाँ शरीर के पोस पास के एकदम हाँ, उज्जर केने छी ध्यान इहे से तंदुरुस्त ए, इहे भेल से पर नहि कहै आब ना छी। निकल तो अंडा जकाँ देखै नहि छी? शरीर अंडा भर जकाँ दिन एहि शरीर बाड़िए में रहै छै सुलवाई हो गए हाँ। भर दिन एहि बाड़िए में सुलवाई हो गए तें दुआरे तऽ खिचड़ी बनबै छियै ओ खिचड़ी खेबै पेट पेट ठंडा भरल। रहत हाँ। खिचड़ी पर एते सुलवाई तऽ कहिया आलू दम पर खेते सुलवाई आँय बाप रे बाप हमरा खा दिल ले। के डर, हमरा खा ले एकटा मौगी सबके खाने के टेंशन रे खा ले, बा। खा ले। रे खाना नहीं बनेबौ रे रे ई नहीं करबौ देखै रे। छै रे दूध पीबे रे छाली बिटोर ले छाली बिटोर ले छाली काहे बिटोर ले दूध तू पी ना तू पी ले ना तू छाली पी ले ना। बिटोर ले कहिया छाली देखने छा दूध देखै छै। देखने छा कहियो बाप देखै दिन छै, में जाइ छियै। बाप दिन में देखने छा सैं दिन में भीन देखै छा हाँ, भक्ति भीन के संग कऽ देबौ जा मोहब्बत। भीन के भात खेबै भीन भक्ति के संग कऽ ए देबौ। तोरा हम साइन कऽ देबौ बाप से हम भेंट करा देबौ बाप से मरला बाद दादा से भेंट करा देबौ देखै छौ कते दिन बाप दादा साथ देहोगे फेर इहे सैं के आशा होतौ इहे सैं के धरबो नहि करे है की भऽ गेलै नहि भऽ गेलै चूल्हा के पाइ लेबे गाड़ी लऽ लेला अपन लेबे गाड़ी में सब हैं सुना तो हैं की? सामान का चीज नहीं छो हैं कथी के शरम रे हैं? कथी ककरो चोरी आदमी डकैती था कि करिया? जानवर था कथी आदमी जानवर पाइ लेबे गाड़ी में लऽ लेला तऽ आब कथी जानवर था ए। कथी आदमी था पाइ लेले तो पाइ लेबे किसी तो जानवर से उतर गेला है ना ठिया के करा पूछो छो थोड़ा सा हम नहीं मांगो हम अपन पाई मांगो तो हाँ रे दंठिया के ने पूछो हरदम लोग पाइये मांगे हैं हम कहले कहीं दोसर काम होतो हैं हैं शर्म नाम के चीज ना हो छु कथी शर्म नाम के चीज रे? कर्जा वाला रहते रहते तगादा करते रह ए। तुरंत पाई निकाल करते तो हम ठानिए ले लिए हन कि कर्जा ल ल के खेबे ककरो देबे नहीं बुझली तेना कर्जा ले ले के खाइबे तेना डॉक्टर घर में भरबे नीक हे लगतौ। तू ना डॉक्टर घर में भरबा के हम किया भरब रे रे हम हैं? सब ले ले तोर कर्जा देख छी हम कते फाव होके जिए छियै कर्जा ल लगे तोरे कर्जा न हाँ। गांव में हम कम से कम 10 15 आदमी के कर्जा 76 लेने को छियै हे जा टून के पकड़ाइ छौ तोरे घर में है जा तुन के पकड़तो बुझली कि नहीं नहीं तो तोरे डॉक्टर के घर देखाइ छै। तोरे तू ले, डॉक्टर के घर लीला देखबा जादे बुझली कि सब कहाँ नहीं है? हमरा घर में देख छै सब बमकई है ए बमकई है ओहे दोसरे के कमाई पर दोसरा सूद के के पाई कमाई पर ले ली उठा ले ली देख खा ले ली पैसा लेने छियै तो पैसा लेबे ज्यादा है जा टून के नहीं कर बुझली कि नहीं रे हे पैसा जा ले टून लियो। के कथी आ तो तोरा के देह में कोरी फूट जतौ तोरे घर में कोरी फूटतो फुटबे बुझली करतौ। पूरा खानदान में कोरी पूरा फूट जेतो तोरा ए हां सतौना पुरखा के कोरी फूटतौ देख पुरखा पर नहीं जो पुरखा पर पैसा लेके हो तो ना, पैसा तनी लेबे, और पुरखा कथी? पर के जो। आ तो पुरखान पर जाबो रे ए, आ पुरखान पुरखाइन पर पर जाइ जाबो छै गाधा हाल बेहा जा देख, आदमी कहाँ के हमरा जे पानी टोक दिला से लगान टोक दिला बुझली हमरा घर पर नहीं जइहे ए, और हमरा घर में तू हमरा बेइज्जती होइत देवता रहे छै तू जे कहबै से करबौ तू घर पर जाबौ न हाँ। मौगी के तो तक मार मारबौ हाँ। जतो तो सूद के पाई खाली ओइसे दुगुना लगा देतो ए, तब थरथराय छै से कहीं हमर जान मौगी एको ली। झाड़ू देलको हाँ। तो मरि नहीं कहीं से जइहे रे जान ली। हमरा तो डर होई है अब एना बीपी हाई कहाँ देखलै ए, बीपी बीपी हाई हो न तो टैबलेट खा ले शांत होय वाला शांत होय वाला टैबलेट खा ले कहीं हुआ जाके मिर्गी तुर्गी आबि गेलो तो दिक्कत भऽ जेतै बुझलियै अरे हुआ सुन त तू आर कर्जा ले छी देबे के भरोसे न नहीं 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 आइ के ले क मरल पड़ल लाश रह तब कोई एगो रुपया कफन ला नहीं देतो रे आब लेबे नहीं करबो तोरा घर से बुझली आब कर्जा तोरा घर से हम लेबे नहीं कहाँ करबो से देतो हाँ। तू आ देतो कहाँ से तू तो पहले ही सब बर्बाद कैले छे ओनाहिते उठा उठा के हम खेबे हम ठानिए लेलियै हन ई खाली कर्जे लऽ लऽ खेबे आ कमेबे नहीं बुझली ठीक था जो लेकिन यदि टाइम पर पाए नहीं पहुँचले तो देख लियो एनाहिते मुँह फाड़ैत रहै छै आ पैसा लैते रहै छै इएह। पता नहि गाम घरमे की भऽ गेलै लोक सब की करै ए मंगल हाँ काका की बात छै रे रे आब देखै छै तऽ टोकितो नहि छै की बात कोनो तकलीफ छौ हमरासँ तोरा से हमरा कला तकलीफ रहत हमरा आँय? घर में टेंशन टेंसी होइए तै दुआरे मन नहि करे केकरो टोके के बुझलह घरमे टेंशन छौ हूँ तो किछु किछु हमरो सुनऽमे आयल हँ हँ तऽ सएह कहलियै जे कहियो भेटतै तऽ हम पुछबै चौकपर चाह पिअ जाइ छियै ने हूँ तऽ ओहिठाम कोइ चर्चा करै छलैए हँ तऽ कहलियै जे तऽ हमरे गामके चर्चा कऽ रहल छै मंगल तऽ एहिठाम कहलियै ओ कोन मंगल तऽ कहलकै हे तोरे गामके नहि छऽ मंगला हूँ। हँ ओकरे घरमे जे छै से एना एना तेना मेना शुरू भऽ गेल चर्चा केना नहि करते कहे घर फूटे गवार लूटे घर फूटि रहलै गवार लूटि या रहलै या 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 आँय? ओहिके संग चर्चा संग किया नहि ओहिके संग संग बौआ गामोके ने हिनताइ होइ छै आखिर बात कथी छै अरे बात कुछो नहीं है मौगी हमरा कहे कि कमाए ला जाए ला अब बता हम कत्ता जाइए कमाए ला मौगी के छोड़ के ताहि खातिर बुझा दिन राति झगड़ा लड़ाइ होइत रहै भीन कऽ देलियै हन मौगी अलगे खाना बनाबै हम अपने खाना बनबै छी खिचड़ी बनेलियै हन आलूके चोखा बनेलियै हन खा के अभी एलियै हन घर से यानी बात एतऽ तक पहुँच हाँ भीन गेल। बड़ा हो गेलै। श्याम बहुमे भीन हाँ ई तऽ आइ पहिल बेर जी एतेटा जिनगी भऽ गेल हमर झगड़ा झंझट होइ छलै मौगी रुसि कऽ चलि गेल नैहर हँ ओहि सब लए झगड़ा होइ छलै जे नहि नैहर जायब ई सामान लेब ओ सामान लेब घर लए दुआर लए एहि सब लए होइ छलै हँ झगड़ा लेकिन घरवला घरवालीमे ई भीन ई तऽ बड़ा अजीब बात छै तब की करिए तू ही बताबा तोरे जे कनिया रहता एकाकी रहता आ तब जे दिन रात झगड़ा करता गारि पड़तिका मारतिका पीटतिका तऽ नीक लगता आँय मौगी हमर जब्बर जबरदस्त है मौगी हमर वैल्यूए नहि करे है सएह के एको रत्ती वैल्यू नहि बुझे जे छी जे हमही छी दादी अरे बौआ हमरा समझसँ तमसेबही नहि ने हम केला तमसेबे तू बजा ना तू बड़ बुजुर्ग छा कोनो देखी, नीके देखी, बात ने देखी। कहबा काज जे मनुख जे जनम लै छै आ जखन होश सम्हारै छै तऽ घर परिवार माय बाप कऽ दै छै हँ तकरा बाद जे कमेबही नहि तऽ दिन परिवार केना चलतौ केना चलतौ से कह तऽ आँय रुपैआ हाथमे रहै छै ने बाबू तऽ तकर गर्मी अलगे रहै छै बुझि गेलियै हम सबटा बात बुझलह ने लेकिन सब बात बुझि गेलियै सबटा के हम एकेटा काम है जे कमाइ नहि तऽ हम कमाइ लए जाउ नहि हौ आँय तू हमर बउए के पैसा लड़ै छै नहीं, नहीं, बउ- एको बेर तू कहल हा जे हँ रे बौ हम तोरा घर पर जाके मौगी के नहीं, समझा नहीं, बुझा दैयौ हम जेबौ घर पर जेबौ घर पर करै हम छऽ। जेबौ घर पर घर पर नहि जेबौ एहन बात नहि छै लेकिन हमरा कहऽ के मतलब बौआ जब कमेबहक नहि दू रुपैआ नहि जेबीमे कमेबै नहि कमेबै हम बैठ के खेबै कतऽसँ बैठ के जतऽ से खेबै ततऽ से बैठ के खेबै ई सरकारी सरकारी अनाज जे भेटै छै ताहिपर बाबू कते दिन आँय ओ कथी देतऽ चाउर दैत हेतऽ गहूँम दैत हेतऽ आँय दालि दैते नहि छै मटिया तेल दै छलै सेहो सब बन्दे भऽ व्यवस्था गेलै भऽ जेतै जब भिन भेलियै ने तऽ धीरे धीरे सब व्यवस्था भऽ जेतै आँय? बिना कमेने तब की ओकरा नैहरा से आबै है कन पट्टा के पट्टा चाउर गहूँम हमरा हमरा नहि एतै तोरा के देतऽ हमरा के देतै के कतौ से देतऽ? हम लऽ अयबै चोरि करबह हाँ चोरी करबे नहीं होतै तऽ भीख मांगि लेबै लेकिन संगमे नहि कहियो होबै आ भीने खेबै अरे ओकरो अलग नहि हमरो तो अलग। संग में हो ताहिके लेल कहाँ कहै छौ लेकिन कमाइ लए हम नहि कमायब काका कमाई के बात नहीं कर देह में हमरा एक धऽ ले कमाई के बात कहै छथिन कोढ़िया कहीं के छै की कहै छलै अङ्गनोमे ने छै कतऽ गेलियै करिया अभी बोलबो नहि करै छै दीदी आउ बैसू ने कथी करै छली घरमे घरमे काज धंधा करै छी की करबै ई एना टाटी फर्जी के लगेने छियै टाटी फलकी हँ रह दियौ ने ई नया फैशन छै देखियौ हँ नया फैशन छै पूरा दुनिया जानै छै अहाँ नहि जानै छी दीदी नहि बुझली हन हल्ला जे होइत दुनियामे रहै कोनो नहि कहलकै से हमर सैं कहलकै सैं सएह केलकै? सैं हमर हमरा बहुत से अपना से भिन्न भऽ गेलैए हमरा से अहाँ सब भिन्न भऽ गेलै हन गे माँ कमाए ला कहली ताहि दुआरे कोन मौगी अपना मनसा के नहि कहै छै कमाए ला सब कहै तीन भैया के छै नहि कहै छथिन कमा के आनऽ ला तऽ कहबै नहि जोर के नहि कहै छथिन आनऽ ला जा तऽ धिया पुता बियाह जन्म ले तऽ धिया पुता के प्रतिपाल नहीं करतै अरे तऽ बियाह करना हमरा धिया पुता नहीं छै तऽ नहीं करतै दोसर की हमरा धिया पुता नहीं छै तऽ अखन दू प्राणी के पेट नहीं भरै छौ आ धिया पुता होतौ तऽ कतऽ से आनबै देखियौ कतऽ से करबही केहन काम केलकै गाँव घर के संस्कार हीन केलकै अहाँके भीन कऽ देलकै काल्हि हमरो भीन कऽ कते देत दिन से कते देखै दिन छियै से? ओहि पर देखबै, 3 बजे भोरे में 4 बजे उठ जा दीदी हाँ। आ की करब सूरा वाला चावल तौला में राखल छै से अरबा चावल में धऽ के हाँ। आ बाप रे ओहिमे आलू आ कहै छै रहरी के दाल धऽ के खूब लारैत मनसा से कहै चूल्हा चौका सरियल यऽ एहनो कतौ आँय? भेलै हन हमरा तऽ- सबके अलग अलग काम छै कि नहि हमरा तऽ नैहरा नैहरा से चाउर अबैया नैहरा से गहूँम अबैया जब तोरा क्षेत्रमे नैहरे से हमरा आयत तऽ हम नैहरा के धन हम अकेले केला ने खायब जे तोरा खुअबौ ई हिनका नहि के खुअबौ। दिमाग में सेट करेलकै जे ई अलग भऽ जाओ आ भिन्न भऽ जाओ नहि कमो तू की जाने गेली के कहलकै जे अलग भऽ जेबे ने तऽ तोरा कमाय ला नहि कहतौ मौगी जा आ अलगे भेल रहतै आ घर में एक चीज सटि जेतै नैहरा से नहि देत तऽ उमर दवा आनि कऽ नहि देत खाय लए ना। नहि एते टाके जबरदस्ती सौतीन जकाँ हमरा से लड़ै छै गोतिया दिया जकाँ सरदुआ हमरा से लड़ै छै देखियौ एकेटा बात जे कहै छियै कि खाली तोरा कमा के अहाँ आनू हम घर चलायब एतबे बात लए तऽ लोक के दर्द दिया दुख दै छै सास ससुर दुख हमरा दुख दै सएह छै। दुख दै छै, सएह अहाँके हमर सब घरेवला चीज दुख दै है बुझली एहन लीला नहि कतौ हम देखने छलियै एहिठिन देखै छियै सएह ओमे भी जब तो बुझै छै कहू मनसा पहिने। मनुख के जीवन या हो मर्द के तऽ हमरा कमाही पड़त हाँ। भूत जकाँ तू कमाय ला निकलि जैते घर के टेंशन तू हमरा पर छोड़ दुआ देते नहि ना छै कमाय वाला आँय? पढ़ल लिखल लोक छै कोनो मूर्ख लोक छै आब हुनका की दिमाग में सेट छै की पता देखतो नहि छियै कतौ कतौ रहै ओकरा छै, नहि देखा रहै के छै। दीदी कहियो ना हम दूध दही खाइ छलियै से ओकरा देखाबऽ लेल हम दूध उठौना लै छी बुझली देखियौ। जे आधा लीटर लै छलियै से हम 2 किलो के 1.5 किलो के दूध लै छी ओहूसँ सारा दुआ के होतै तऽ कहतै कि चल एक जगह खाना बनो हम जाइ छी कमबो खोटबो दिमाग लेकिन खुजतै। दिमाग खुजतै लेकिन चढ़ले कमानी छी ओकर ओकर दिमाग कहियो नहि खुजऽ वाला छै की करबै से पहिले कहू अलगो भऽ गेल यऽ तखनो वएह लीला करै छियै कहली हन ना तऽ भेंट होइ छथिन ना तऽ कहबै जे ई कोन अहाँ ड्रामा केलियै हन कहबै नहि ठाढ़? दीदी थूक आँय? धऽ देबै से पहिले कहू जे साँय बह में कहियो अलगा सुनलियै एते दिन अहूँके बसला भेल कोइ नहि बुझने छलै जे से ओहमे लोक अलग होइ छै हमरा मने तऽ एनाहिते ई लगा देलियै हम किया नहि गेलियै ओकर गैस ओनहर छै अहाँके चूल्ही एम्हर यऽ ई हंडी पतली झाड़ू एहन लीला नहि देखने छलियै बुझलियै देखेके तऽ हमरा आश्चर्य लागि गेल नैहरा ससुरा लेकिन कहली हन ना तऽ कहबै किया ने हमरा डर है हुनकासँ जाइ छी घरे हमरा काम अछि अपने जेहन करतै तेहन बुझलियै कोनो धऽ दे हूँ प्यार प्यार का मजा लीजिए ओ मंगल भैया सुना सुना बड़ा चुपचाप जाइ छ की कह ने आन दिन टोकबो करै छल आब टोकबो नहि करै छ आब हमरा केकरो टोके के मन नहि करे है गांव के लोग सामान नीक लगै है हाँ हाँ टोकेला घर में हेबे है ना खाली भौजी से खाली झगड़ा करबा और ककरा से करबा हाँ, हैं? तऽ करबै नहि तऽ की अहाँ? तोरा धूप अगरबत्ती देखैयै नहीं नहीं तो भिन भिनाज केला से तोरा लोग बढ़िया कहता तोरा बढ़िया कहै तऽ खराबो तऽ नहि कहतै ने खराबो नहीं हाँ? कहते। नीक नहि कहतै तऽ खराबो नहि कहतै देखा नहीं कमे भाई तो नहीं तो भिन भिनाज होता बुझला कि नहीं तऽ तू कमाइ छी ना तोर घर परिवार नीक हौ ना घर परिवार तऽ नीके है इएह बस कनि भऽ कर्जा खा लै छी ककरो तऽ गाड़ी हाँ, बदल तऽ दे फेर और कथी फेर हम लेकिन कर्जा नहि ने केकरो खाइ छियै इहे ने कि नहि कमाइ छियै तऽ एहन नौबत एतै तऽ कर्जा खाही पड़तै नहि कर्जा केबै कोटा के चाउर कते दिन जते दिन आँय? चलतै तते दिन नहि हेतै तऽ भीख मांगि लेबै लेकिन कमाइ ला नहि भीख जेबै मांगे ले जाए अभी- मतलब ठानिए लेलह हन नहि हाँ, अभी तऽ चूल्ही अलग भेलै ने आब कथी कथी अलग होतै से ने देखी बिछौना अलग होतै बिछौना अलग कइए दिन छै आब सब कुछ होतै से आरी पट्टी होतै एगो घर ओकरा दऽ देबै एगो घर हम लऽ लेबै ओकरा में हम नहि जेबै हमरा में नहि ओ नहि एतै गाँव में कोई तोरा ठीक नहीं कहे बुझला कि नहीं आब हमरा ठीक तोरा कहि अपने आप के बुझाइत हेतौ कि हम बड़ नीक केली हन तऽ नीक नहि तऽ भिन कथी? भिनाज भऽ के देखा गाँव के खराब कऽ रहल छ काल्हि होके हमरो कनिया एना कहते हाँ। कि अहों चलि जाओ बाहर, नहीं तऽ एनाहिते अलग अलग रहू। हाँ। अभी तक तो कमा कमा के खिएबे करै छियै, लेकिन तोरा घरवाली के देखे देखाउस करे करे से कहीं झगड़ा नहीं भऽ हमरा जाए। जे समझाबै छी जाके मौगी के समझाई ना, दिन ना जे मौगी हमरा गारि दै है कमाइ ला खटाइ ला, ओकर बाप के कर्जा खिंच, ओकर दादा के कर्जा खिंच। भौजी तऽ ठीके कहे है, आँय? कमे भऽ नहि तऽ खेबह कतऽ से? ओ ठीके करे। अभी मानि ले अरे पैसा हम है। सबके बुझै छी, हमरा कोई नहीं टोकल, पूरा गांव समाज के लोग सब हमरा नहीं ठोक, हमरा से नहीं बद। बुढ़बो भेटल हन, बुढ़बो इहे बात कहलक, तू ही बात सब खाली मौगी के पछल रहे छै। मर्दाना के स्वाभाविक कोई है, अथिये? जकर गलती रहत तकरे गांव ने समाज कहतै। से लऽ के सरकार तक सब मौगी के पछल रहे, सब मौगिए के फेरा में, थाना पुलिस कोर्ट कचहरी, मर्दाबा कुछो ने, मर्दाबा के कोई इज्जत ने। तू बढ़िया काम करह तऽ केना ने तोर पक्ष लै छियै? कथी कर आँय? बढ़िया काम जे हम करे। एक बार भौजी के बात मान के देखा ना तू। हम केकरो बात नहीं मानबै, हम भिन भेलियै हन, हाँ। भिन हबै, भिन के दाना पानी हम खेबै, हमरा ककरो से लेना देना नहीं है। हम बुझबै कि हमर बताउ। बहु है ने, बहु मरि गेल। जवानिये में आबि के तोरा कष्ट आबि गेल ने? ए, कष्ट हमरा कथी हुए? कष्टे ने जे अपने से नहीं, खाना आइ- बनेते, आइ चूल्हा भिन कऽ चौका देलियै, करते, नहि तऽ तऽ कष्टे दोसर ने मौगी भेलै। उठा के लऽ कऽ चलि एबै, ओहो अपन दोसर सैं कऽ लेतै, हाँ, बस भऽ गेलै। दोसर सैं कऽ अपना लेतै। का बनता भार में जाय जनता। तोरा तऽ समझनाइये बेकार है। हम एकटा नवका नवका तौर तरीका। काका। हँ। कथी भऽ गेलन? गोर लगै छियन। अरे गाममे जे देखै छियै ने, हँ, बात व्यवस्था हमरा सबवला बात आब कनिया थोड़े रहलै, जकरा जे मोन होइ छै से करै छै। की हाल चाल छौ? हाल चाल तऽ ठीक छै से पहिले कहत, लेकिन गाँव घरमे घुमबे फिरबे करै छथिन आ गाँव घरमे की होइ छै तकर पता नहि छनि, से कहत पहिले। ई ललिया मंगला नहि छै? अच्छा अच्छा, दुनू तऽ बुझि प्राणी। गेलियै, बुझि गेलियै। अरे वएह तऽ हम बुदबुदाइत जाइ छलहुँ हँ। आ से अलग भऽ गेलै हन काका। गेल बुझलखिन? तोँ गेल छलह? हम गेल छलै, अभी ओतहिसँ अबै छी, उएह हम बड़बड़ाइत अबै छी, बुझलखिन? आइ ओकरा भिन्न कऽ देलकै हन, काल्हि भने हमरो भिन्न कऽ देत। गाम घरमे ई कोन चलन साइड एलै हन से कहत पहिले जे पति पत्नी अलग भऽ जेतै। अरे अभी बात गामसँ बाहर चलि गेल, चौक चौराहा पर चर्चा भऽ रहल छै। भऽ रहल छै ने? अरे हमरा तऽ मंगलो भेटल छलै। हँ। ओकरा सबटा बात हम कहलियै कि बौआ रे, एना एना बात छै। चाह पीबै लए गेल छलहुँ हँ तऽ दोकान पर चर्चा होइ छलैए, ई सब जे कऽ रहल छै कनिया कोनो खराब तऽ नहि कहै छै। कनिया जे छै ओकर जे हमरा पता चल, हम नहि गेलहुँ हँ। कहाँ दन कमाइ लए जे कहै छै तऽ ओ कहै छै हम कमायब नहि, हम बैस कऽ खायब। कतऽसँ खेतै? आ बैस कऽ कते दिन खेतै? कते दिन खेतै? आ ओकरो सुनो तऽ, ओकरो नैहरासँ हम गेल छलियै, हम सभटा बात बुझलियनि। ओकरो नैहरासँ अबै छै चाउर दालि, बुझलखिन? आ इहो अपन धयल उसारल जे घरमे चाउर दालि छै, हँ, ताहि लऽ कऽ मंगला खाइ छै। आब कहत एते ई दिन गुजर कते दिन बीततै? तऽ मंगला नहि ने बात मानलकनि हिनकर। ई ललियाके जाकऽ कहथुन, बुझलखिन, जे ई रासलीला जे करै छी से ई नीक लगैए, से कहू पहिले। आब तऽ डर ई भऽ गेलक कनिया कि गाममे नवका नवका छौड़ा सब जे बियाह केलकैए, हँ, कनिको किछु हेतै तऽ कहतै कि दुनू अलग भऽ जायब। वएह ने। ओतबे नहि, डर एहि बात लऽ कऽ छै कहीं मंगले दोसर मौगी आनि लै या ओकर कनिए जे छै दोसर मर्दावा कऽ लै, वएह तखन ने। तऽ ई गामके आओर बदनामी हेतै ने। जुग जमाना खराब बीतै छै, ककर मन आँय? कतऽ जाइ छै से केओ नहि जानै आ छै। कमाइ लए के नहि बुझलखिन? कहतै आइ? सब कहतै कमाइ आइ लए। असगर छै, आँय? दू प्राणी छै, काल्हि जे बाल बच्चा हेतै तऽ की करतै, केना आ मानि लिअ देखथुन, आइ नहि कमाइ छै नहि, आ बाले बच्चा हेतै, बाल बच्चा हेतै तऽ ककरा लगमे जेतै? ओकरे लगमे जेतै ने। ओकरे लग बिना जेतै। कमेने ककरो पेट भरलै हन? देख, राजा महाराजा के तऽ पेट भरबे नहि करै छै। कोन खेत के मूल्य छै से कहत एकटा पहिले। काज करऽ ने। हँ, की? हमरा होइए जे ई बात बेसी फैलतै तऽ गामके बदनामी हेतै। काका, सौंसे फैल गेल छै, गाम के बदनामी भऽ गेल छनि, बुझलखिन? रास्ता मे एलियै हन, सब अपने बात कहैत एलै। एहि बात के शॉर्ट करौथ जाहि विधि अरे से होइ छनि एक ताहि विधि ढोल सँ। जेना ढोल नहि पीटै छै, हँ। तेना बात चारो तरफ फैल नीक गेलैए। चीज होइ छै तऽ कतौ नहि खबर जाइ छै, आ खराब चीज होइ छै तऽ पूरा गाँव मे खबर भऽ जाइ छै, आ वएह देखा सब करऽ लगै छै। गाँव घर के संस्कारहीन हेतन, हमरा तऽ बुझलखिन? हमरा तऽ समय नहि भेटैए, चंद हँ। तरहके काज रहैए बुढ़ारियोमे, लेकिन एक बेर हम ओकरा कनियाके समझा कऽ कहबै। ई मानि एक बेर गेलै तऽ नहि ठीक जाउ छै। आ कहथिन जे कनिया बुढ़ बुजुर्ग छी हम, हमर कहनाम नहि मानब तऽ अहाँ ककर आ कहनाम नहि तऽ मानब? शासन कयल बुझलखिन? जेतै, तकरा बाद देखल जेतै। वएह ने। हँ। गाँव घर में बीमारी फैला देलकै हन एहि चीज के, अच्छा, से चल, बुझथुन। ठीक। अरे कबा एहनो अखाड़ा लीला भेलै हन जब सब ओहिमे लोक भिन्न भऽ जेतै। की भेल भौजी? है आबू ने। कथी हेतै बौआ, से कहू पहिले। की ई भेल? मंगला ललिया नहि अछि? हँ। से तऽ चिन्है छियै। हँ। आ देखियौ, दुनू प्राणिये मे भिन्न भऽ गेलै हन, से पहिले कहू। जा। आँय, गाँव घरमे एहन अखरा लीला कतौ देखलियै हन? आ ससुर पुतोह में लोग भिन्न भऽ जाइ छै लेकिन से बहु में लोग भिन्न होइ छै बच्चा दाँत से भिन्न होतै साँय मोहमे कहीं भिन्न भेलै ने। आ पूरा गांव देखियो ओकरे देखांस करते, नीक चीज के देखांस लोकरे करै छै, खराब चीज के देखांस तुरते करै छै। नया कन्या तऽ तुरंत सीख जेतै कतऽ वएह हमहूँ ना भिने रहब। आ अहूँके भौजी कह जे भैया सब भिन्न भऽ जेबै, हमरो भिन्न कऽ देत तऽ कतऽ भऽ कऽ रहब? ओकरा सबके चाउर दालि छै तऽ खाइ छै, हमर नैहरा के लोक तऽ भगाइए देतै हन संस्कार मे, कहतै सही के बात। सिखा देलको भिन्न होइ लए? से पहिले कहू, काटे के गाड़ि देतै हन हमरा सबके माय बाप से। आरो केकरो कहलियै ने? कहलियै हन, घंटी काका भेंट भेलखिन हँ तऽ कहलियै हन जे ई जे एना भिन्न भिनौजी होइ छै से हिनका नीक लगै छनि देखैमे? तऽ कहलखिन हँ जे मंगला भेटल रहए तऽ कहने रहियै तऽ ओ नहि मोजर केलक। हम कहलियै लड़ियाके जाकऽ कहथुन गऽ, औरत छियै जे एहन ठीक काम तऽ जे अहाँ कहली केलहुँ हन। जे देखा देखी पुनः देखा देखी पाप सब आँय? करे लगतै से गाँव। पहिले कहू, आँय, नीक चीज के देखाउस नहि लगै छै, खराब चीज के लोक के तुरंत तुरते देखाउस लगै छै आ गाँव घर के संस्कारहीन होइ छै आ ओ गाँव आइ आ पर टोला आँय? बर्बाद हो जेतै। वएह ने, जाहि गाम जेबै ताहि गाममे कहतै एकरा एहिठाम तऽ सैयो बहुमे अलग होइ छै, से पहिले कहू। हमरा कहू तऽ आँय? साँय मोहमे कते दिन भिन्न रहतै? वएह ने, आ जुग जमाना खराब साँय बीतै कहाँ छै। से कहतै भाव आँय? कते दिन नैहर के आ देतै? सुनू ने, काल्हि भने की करतै तऽ ओहो एगो उठा कऽ कनिया लऽ अनतै आ ओहो एगो बियाह कऽ लेतै मानि कऽ भाइ चलू पड़ा तऽ कऽ बेटा कतौ। बेटी हेतै ओ आँय? भिन्न भऽ जेतै। वएह ने, बेटा बेटी हेतै कतऽसँ? दुनू जब भिन्न भऽ कऽ खाइ छै तऽ बेटा बेटी कतऽसँ हेतै, से पहिले कहू ने। आँय? तऽ जमाना तऽ खराब एहने ठीक छै मनुख जा। सब छै, जाकऽ कहबै दू चारि आदमी के, बुझलियै? देखै छियै पहिने गप कऽ कऽ आ बात नहि मानतै, नहि मानतै तकरा बाद तऽ दुनू प्रशासन हेतै ने। कनिया। हँ काका, बैसा तू। ई देखबै सब कथी, ई सब की देख रहल छियै? टाट फरक लागल बैसा। सौंसे गाममे जे छै से, हँ, तोरे दुनू प्राणीके चारो तरफ चर्चा भऽ रहल छ। ई सब नीक बात छै? नीके के नाम होइ छै कि बेजाये के नाम होइ छै तऽ होय देथुन ने, की करथिन? कतऽ गेलह? हमरा मतीमे हमरा सलाहमे रहिती तब ने हमरा कहिके जैतियै, से तऽ कहियो हमर सब पूरा भेलै नहि। हिनी कहथुन काका, भिन्न भऽ गेलैए तऽ सबके आँखिमे छी कि भिन्न भऽ गेलै। आँय, एहिसँ पहिने कोनो कहलकै ओकरा जे रे बौआ, तोरा देखै छी छिछियाइते रहै छै, कमाइ खोटाइ नहि छै, केना घर गृहस्थी चलै छै? देखऽ कनिया, ओकरा नहि आँय? कहैत हेतै एहन बात नहि छै, लेकिन किछु आदमी ढाठी जे बान्हि लै छै जे हम कमेबे नहि करब, हँ, तकरा लोक की कहतै? लेकिन आब जखन ई सब घटना भेलै तोरा सबके आ सौंसे चर्चा भेलैए आब तखन हिन जाकऽ कहथुन लोक काका हँ। कि चाउर गहूँम सब किछु कहै छी जे हमर किसान बाप है तऽ ओतऽसँ पठा दैए ठेले ठेले। हँ, की तऽ खाय पियैके दिक्कत नहि होतौ, कम से कम खा खेबे पीबे रहबे, पहिरा के ओढ़ा के। मनुष्यके जीवनमे बहुत तरहके जरूरी चीज होइ छै जे बहुत जरूरी रहै छै। एकदम एकदम। कमाइ तऽ पड़बे करै छै तऽ पेट भरि जेतै, एकर मतलब ई थोड़ी छै कि हिनका माँके काकीके नहि देथिन। आँय, पेट भरि जेथिन तऽ सोचथिन कि हमर दुनियाके जन्नतके सुख हमरा भेट गेल। पेट भरने थोड़े जे है से दुनिया चलि जाइ छै। तऽ वएह बात छै, एकरा जे कमाइ लए कहै छियै तऽ कहै छै तोरा नैहरा से अयबे करै छौ, भात दालि हमरा भेटिए जाइए तऽ हम कमाइ किया जाउ? अरे नैहराके तऽ गप छोड़, अरे ई जे सरकार छै ने, ई कोढ़ीबा जे छै सबके की कहै छै जे अथी सुकुमार बना कऽ राखि देने छै, कोढ़िया बना देलकै। तऽ खोराकी आइ अनाज बन्द कऽ दौ, हँ, तऽ कते घर भूखमरी आबि जेतै। आबि जेतै ने तऽ सब अपन अपन सोचतै कि नहि सोचतै काका? लोक सब हमरा सिखाबैया, हमरा समझाबै सोचतै नहि। भिन भेलै कमाइ तऽ लए जे भिन रहल। कहलियै काका, तही दुआरे भिन भेल छै हमरा से, आरो कोनो बात नहि छै, बतेबे कर। ए मंगल, की बात है काका? चढ़ावे बढ़ावे लहन और सिखा और चढ़ा दे दादी और एकदम हमरा सर पर चढ़ जेतै। सिखा और घर में जाके फल कुर्सी करा के अंदर हम जाके किया चढ़ू बढ़ू एते दिन चढ़ू? सिखा बढ़ा के। सुन, कनि नरम भऽ कऽ गप कर। ई नहि बुझियै जे गाम के जे फेकल बुढ़वा छै, बुझली ना? बाप रे, जमींदार बुढ़वा छतू, इज्जतदार बुढ़वा छतू। से देखऽ चाहै मुखिया छी? सरपंच देखऽ चाहै आ छी? समिति वार्ड नंबर ए, कमिश्नर नहि, नहि, छथि। देखऽ चाहै छी? कथी देखिए? ए? कथी देखिए? गाम गनगना गेल सुबह। गनगनाइ दहक। ए? आ एतो आ तकरा बाद जे छै ने ओ तऽ नैहर चलि जेतौ। आ चलि जेतै, हमहूँ दोसर बियाह कऽ लेबै। तू हाँ। दोसर बियाह कऽ दोसर लेबही? बियाह करै छै दोसर। रे, अपन पेट तऽ भरबे नहि करै छौ, दोसर मौगी तू करबै अपना तो? ला सोच ना। आँय? तू मचानी अपना पर ला हंस सोच के तऽ ना। भागि जेतौ। से होतौ कि नहि होतौ, से पूछतौ कि नहि पूछतौ, हेतौ कि नहि हेतौ, से बुझलौ? ओकरा तऽ हमरा पुछबे के- करतै। हाँ। तोरा के पुछतौ? हमरा के रे एक या 75 या 75 गो एतै। 75 टा? हाँ। रे, सब चाहै छी कि हम ओहन बियाह जे करी जे कमासुत होइ तकरासँ। ओहो बेचारी जे बियाह केलको तोरासँ तऽ सएह सोच कोन खराब कहि रहल छौ। तोरा काज नहि कतहु भेटै छौ? काज नहि भेटै छौ तऽ से कहबी ने लोकके जे हमरा काज नहि हम भेटैया। काम धंधा करबे नहि करब हम। किया नहि कमाए में करबी? हमरा नहि नीक लगे। एकटा बात कहू, अखन मानि कऽ चल असगर छह आ जखन बाल बच्चा हेतै ओकरा कतऽसँ शिक्षा देबह, कतऽसँ पढ़ेबक लिखेबह, ओकर कपड़ा लत्ता सब चाहै छै जे हमर बाल बच्चा जे आगाँ चलि कऽ जे है से मनुष्य बने। जब कमेबे नहि कर, रुपैए नहि रहतऽ आँय, तऽ तोरा बाल बच्चाके कुत्ता बिलाइ सब बुझतौ रे। कोन खराब कहै छौ? हँ, गलती ओकरो छै, नहि छै गलती, एहन बात नहि छै गलती। हाँ, ओकरो कमाए ला कहलियै तऽ गलती हँ, तऽ करबे केलियै। गलती हँ, एते गलती केलको जे कमाए ला कमाइ ला कहलियै। कहलको तऽ ई गलती नहि छै। ओहो नैहर जाइ छै, ओकरो लोक डँटै छै, ओकरो कहै छै जे कहिया तक। आ गाममे सभटा जे छै से एक भऽ गेल छौ। एतौ सभटा यदि चलि एतौ अङ्गनामे आ बाता बाती पर अगर मरनाइ शुरू करतौ, कते पर तू केस करबिही? तऽ तू की कहै ला चाहै छ से हमरा कह ने। काज कर, बुझलही? ई रुपैआ रहै छै ने तकर गर्मी अलगे रहै छै। तऽ ठीक है, कमेबै, लेकिन संगमे हम नहि हेबै। संगमे हम काज नहि करै ला हेबही? नहि जेबै। काज करै ला करबही जेबै। ना? हँ, काज करबै। आँय, आ संगमे किया नहि रहबही? आ, आँय? काका, जुइना जर गेल ऐठन, बाकी एकर एकर घमंड टूटऽ वाला नहि छै। आँय, चुप रह। ई कमाइ चुप। के जनबे नहि करै छै। सुनै चुप छथिन, रह कहै तू। छथिन हम भीने रहब लेकिन कमाएब। चुप। आँय? तोहूँ बड़ बजने छ। दुनूमे से एकटा नरम हेबह तखने ने। ठीके छै, हम तऽ नरम छी। अरे, कहुना छ तऽ पति परमेश्वर होइ छै। एना जे तों छाती तनने रहबक, सीना तनने रहबक, ताहिसँ तऽ पति ताहिसँ परमेश्वर समस्याके पड़ल समाधान रहौक ने हेतै? घरमे। आँय? मौगी से भीन होइत रहौक ने। नहि हेतै भिन, कथी भिन हेतै? अच्छा, तू कमा कऽ अनबही ने? आँय? हँ। आँय, अरे देखी ने रे, कमाए वाला जब के कमा के गर्मी अनबै अलगे तऽ भीन होइ काला छै। रहबै? आँय? आ जब भिन कमा तिन के अनबै रहक तऽ नहि छै। भीन बुझलही किया रहबै ने? से कहियौ ने। नहि बजिया तू, नहि बजियै। अरे किसी हमरा से झगड़ा करत रहे, दिन रात लड़ाई करत रहे, तें दुआरे हम भिन्न भऽ गेली। किया झगड़ा होइ छै? कमाही पहिले ला हटाउ। ना, कमाही ला ना। हम तोरा काज धरा दै छियौ, बुझली ने? नहि बाहर नहि जेबै, एहिठाम काज करबही ने। भाठा पर एकटा काज छै। तू तऽ पढ़ल लिखल छै, यदि कहबे तू तऽ हम साँझमे गप करबै। ठीक है, करिहे तू। ईंटा उठबऽ के काज नहि छै, तोरा ईंटा नहि उठबऽ पड़तौ। सबटाके हिसाब किताब रखे, तू तऽ पढ़ल लिखल छै, सबटाके रखिए। हँ, आ बढ़िआँ रुपैआ देतौ। आ देखी, तकरा बाद जे छै ने, तू आनि कऽ देबही कनिआँके हाथमे, कनिआँ बना कऽ देतौ, तकर सवादे किछु आओर रहतौ। हटा एकरा, कहलकै जे आ तोहू मुँह बन्द केने रह, तोहू बड़ का लबर किछो लबर बजै करै छी छ। काका हम? हँ, गलती कऽ लै छ आ गाम सौंसे घिनबै छ तू सब। हटबा एकरा सबके। कमाही ला तऽ कहलियै गलती। कमाइए ला कहलियै। अच्छा ठीक है काका, आब संगे में खेबे। हाँ। कला खिचड़ी बनेलियै ने, खा ने खिचड़ी चोखा। नहि, हम नहि खेबा। पहिने पहिने ककरो घरे खुआबै तऽ खिचड़ी खुआबै? चाय बना दै छियनि। भट्टा पर काज करबहक ना? हाँ, करबे काज। आँय? चल ना, बात करा देना हमरा। हाँ, तऽ तों साँझ में अबिह, बुझलह? साँझ में अबिह। अखने हमरा ल चल ना। अखने? हाँ। सेहो बात जाउ, ठीके छै। तब जे तक हम तुरन्त दालि भात तरुआ कऽ दै छी। चल। ठीक। हाँ, आ कनि बना कऽ कनि चिकन रखियौ, कए दिनसँ खिचड़िए खेलकैया।